नमस्कार, हम सुभाष कुमार कामत अपने लोगन के बीच एकटा कविता लऽ कऽ उपस्थित छी। काव्य संग्रह प्रतिकार अखन बाँकी अछि सँ एहि काव्य संग्रह के कवि छथि रामकृष्ण प्रार्थी जी और हुनकर ई रचना छथि नहि चाही युद्ध। तो सुनल जाओ नहि चाही युद्ध। भाइयो हथियार नहि कहैत छैक कहियो, भाइयो हथियार नहि कहैत छैक कहियो कि हमरा अछि शोणितक प्यास। तोप टैंक गोला बारूद बंदूक नहि जाइत छैक अपने मोने युद्धक द्वार। तोप टैंक गोला बारूद बंदूक नहि जाइत छैक अपने मोने युद्धक द्वार। सेना सिपाही तकके हार्दिक इच्छा रहैत छैक, सेना सिपाही तकके हार्दिक इच्छा रहैत छैक जे यथासंभव रहैत रही रण क्षेत्रसँ दूर। देशक आम जनता तक नहि चाहैत छथि जे होइक युद्ध। देशक आम जनता तक नहि चाहैत छैक जे होइक युद्ध, मुदा मुदा सत्ताक स्वार्थ, धार्मिक उन्माद आ जातीय अहंकारकेँ की कहबैक? मुदा सत्ताक स्वार्थ, धार्मिक उन्माद आ जातीय अहंकारकेँ की कहबैक? एकरा सबके चाही मानवक खून, एकरा सबके चाही मानवक खून।